चलू जल्दी जल्दी। चलू जल्दी जल्दी। हम जे जनकपुर अबै छी तऽ हमर जाइके मने नहि करैत रहे, तते नीक लगैत रहे हमरा बाजारमे। तऽ एना करू ने, तऽ घरे बना ने लू एकटा। तऽ ओते पाइयो रहत हमरा तब ने। ओते खाली ई सूट बूट कथी के छियै? पाइ नहि हेतै बिना पाइये के कहै छै कि सूट बूट आब हम लगाब, हम लगाब कि हमर चल बेटा ना लगौतै? जल्दी चल। आ ई छोड़ा के लऽ कऽ आब नहि जेबै। कैला? लबर लबर दै छै भरि अथी, कहतै ई कीन दे, ऊ कीन दे, ऊ के कीन दे। कल को लऽ के आब। तऽ एकटा छै तऽ कीन देबै पड़ोसिया के जाके। एकटा है तकरा हेलीकॉप्टर एकटा एके बेर कीन न दियौ। एकटा बेटा हमरा छै, किनल दियै। की भेलै? कथी गोड़ भेलै? दुखाय। गे म्याग में इतने दूर एलै ताहिमे गोड़ दुखा गेलै। बहुते किस के गई, चल न कतौ बैठ। चलू तऽ चल, बैठै छी छाड़ामे, चल। हौ आबै खेत में चल। हाँ, तऽ धऽ दियौ ने ईंटा ये साइड। अरे ईंटा तऽ धरबे करबै। आइए ई जे जोड़लकै तऽ यहाँ रही ना, ये देखी तऽ देवाल फटि गेलै के 10 दिन भेलैया आ देवाल फटि जे। तऽ पानि नहि पड़ल है ला, नहि तऽ नहि फटतै। पानि पानि के बात होइ छै कि ई देवाल जोड़ला के बाद नहि पानि देबऽ पड़ी है। तऽ उहे तऽ कहै छी, तऽ अहाँ तऽ घुमिते रहै छी। हाँ, हम तऽ घुमिते रहै छी, हमरा एके गो इहे काम है। आ हमरा इहे काम है, हम जाने के पछाड़ी सारी मिस्त्रिया सब जे है से तऽ औरो कुकुर सब रहे, एकरा सबके नहीं अथी करऽ के चाही। आ कहिया से फेर होती जन सब? अब जौन सब पबनी के बाद है आए। पबनी के बाद? कह देने है पबनी है गिरह से पबनी के बाद आए हम, बुझली कि नहीं? आ ईंटो देखियो ना, ईंटो है कहने छियै एक नंबर तक गिरा देने है मीठा पाक, बताओ तऽ। अहाँ काम में तेना करै छी कि पैसा लगी हुआ तऽ ने आ घर ने बढ़िया से बनते। घर तो बढ़िया से बनबे करती, लेकिन हम जब भी भट्ठा में भट्ठो वाला के बेइज्जती से करबे ना तब ओकरा है। पता चलते। मीठा पाकी तो फुटबे करते ना। बालू सब गिरा लेती तऽ नहीं होते अब। बालू कनिका बालू हेबे करे, देखै छी आब कनिका देर के बाद में फेनो बालू गिरते। लियो ना, धरू ना, धरू ना, धाय धाय मारे रौदा लगी छै। चल चल चल, ये तो बड़ी देखी कते निमन जगह है। हाँ। तखन हाँ, चल ना, चल। कते निमन जगह है तोरा, आइए हम घरे आब बान्हि दै छी। हम नहीं तो बैठे छी। ओ देखने चले है, कहे टांग दुखा लगे, टांग दुखा लगे। धिया पुता छै तऽ नहि दुखेतै? हाँ, धिया पुता है तऽ अबै है कैला ओकरा? तऽ बैठू। पहिले तऽ मना केने रहियै कि तू नहि जो। एना सुन ले, एहिमे से खो ना निकाल के। कथी है? अंगूर है, है, बैठू ना। पर भारी लगी है। देख भारी देख लागै ने छै। भारी लगे होता। ये देखो ना कते नीक हवा चलै छै। हवा तऽ बड़ी नीक। है, चश्मा खोल लेलू, आँखो में आवा लागतै। ए, केना करैत रहै वही कत करैत हेतै। आब ते तो सच्चाई के मने न करैया हमरा तऽ। हँ, घर मम्मी में के एगो अथी। कते आनंद लगे है। बाप रे, पसीना देखी ने एकरा नाक पे। आहा। चलले ने बड़ नीक थकावट लागै छै ने? थकावट ओंगी आ लगे पसीना है, ओकरा मन निकलै। करिया सुइत रहती। ओंगी लागै छौ? हाँ। एना कर न तऽ एहि पर सुत ना। गाम पर जाही के नहीं मन करिया। हाँ, नहीं जेबै अखनी, साँझ कऽ जेबै। सुत नीक से, एना हाथ कर ने, बस। आ की कहै छै, भूख लागल छौ? अखनी नहीं। ले, एक छिन में खाइया तऽ ले, सुत रह। 10 मिनट भेलैए खेला। हाय, धिया पुता है, 10 बेर खाइ छै दिन में, 20 बेर कलो ना कर छै। आ छोरा के है तऽ नजर लगा लगा के दुबरा देलियै यऽ। एको बेर छोरा के देखै लए चाहै छी अहाँ? एकटा छै कि लोग तऽ कते शौक से राखै छै धिया पुता के। सुत ले। एकटा अहीं के एकटा है, दुनिया में केकरो नहीं एकटा ने। बाप रे, लोग के तऽ दू दूटा छै। छोड़ू गप, हमर बेटा के बारे में कुछो नहि बाजू, से हम कहि देलहुँ। बेटा अहीं के है, हमर नहीं है। तऽ हम कहाँ कहै छी से अहाँके नहि छी। ले, सुत नीक से। अहाँके जे है से आदत कहियो बदलत नहीं ने, घरो में तेहने आ बाहरो तेहने अहाँ जे छै मतलब हमरा अथी करैत हाय रहै छी। की कहै लए चाहै छियै? की कहै? एह, अरे कहियो ना कि भूख लागि गेल है हमरा, ताहि दुआरे एना करै छी। खोलि कऽ बाजू ने। भूख लागि गेलै हमरा कि अहाँके? अहाँके भूख लागल हमरा है। नहि लगल यऽ भूख तू। अच्छा, भूख अंगूर कतऽ है लाउ तऽ। अंगूर? हाँ। हाँ, इएह छै। लिअ, खाउ। खाउ, नहि खाइ छियै माय, खाउ। भूखे से अहाँ ओते तमसायल छी हमरा पर, हम बुझै छियै ने। हम नहि खेबै आइ, खाउ ने। ए, खाउ ने, ले बौआ रौ अर्जुन। हाय, सुतल छै, सुतल ने दो। कथी लए सुतल में उठाबै छियै? कहै छलै भूख लागल है। नहि लागल है भूख, अखनी एक क्षण में खेतै। तऽ लिअ, अहाँ खाउ। नहि, हम खेबै। लिअ। है, नहि खेबै। खा लिअ, लिअ, नहि खा। खाइ छी, जा। खा लिअ, खा आ आ, देखी ने खा। केहन के मनाबै छै। जा तऽ अहाँके नहि मनेबै तऽ हम केकरा मनबऽ जायब? लिअ, कनि खा लिअ। हम नहि खायब। कैला नहि खायब? हमरा लाज होइए कोइ देख। लाज होइ है? ओ बुढ़बा वाला जमाना, बुढ़बा बुढ़िया वाला गेलै, ओ जमाना नहि है आब लाज करे वाला। लिअ, खाउ। ये अंगूर तऽ बड़ नीक है। उएह दुआरे अहाँके खिबै छी ने। आ दाँत नहि काटि लेब हाथमे। नहि काटबै। अहाँ खाउ ने, लो लो, लिअ। हे, खाउ ने अहाँके। है, लू ना। ये देखिए। कथी देख ओहो के निकालि देने से नहि ठीके है देखियौ ने ये कुछ निकालने है कि देखै छी ना सुनू ने ये सारी तो झगड़ा करबती मिस्त्रिया देखी तो दू चार इंच देवाल ही भीतरी कऽ देने की हम अपने रह जियो झगड़ा से दूर हौ छोड़ि दियौ आब जे भेलै से भेलै सुनू ने ये कहू कहले इहो घेरा देबी तऽ नीके रहतै ने ऊ है खेत वाली से बड़ झगड़निया है अब देखो एहि कतार से घेरवा देलियै आब अगिला महीना में पैसा तैसा होतै ने ओहू कतार से हम अपन जमीन पूरा घेरवा लेबै हमरा विचार से चारो भर से घेरा लै छियै आ बीच में एकटा गेट राखि दै छियै हाँ हाँ उहे कर आ ऊपर से एते पर दै छै आ ऊपर से तार घेरवा दै ओहि छियै कतार से रोडे पड़ि गेलै केकरो तऽ घेर तऽ खाली एहि कतार से घेराबे पड़तै ने रुकू हम एम्हर देखै छियै रुकू तऽ आ देखी ने ओहि कतारी होते अथी तऽ कुछ अथी कऽ देबै आ होती देखी ओहि कतारी से कते भैंसी के एक बेर खालू है लू ना लू ना रब कते मीठ है अंगूर रे सार रे ई सारी के सब है अंगूर देने है रे ये ना हो खाओ ना रे रे सार रुक त रे लू ना छील के दै छी लू अहलू ना गे मांग मांग अपना दोनों प्राणी के जे मेल देखे है हम्म आ उ जब अपना सामने वाला जे घर जे है हाँ सार के देह जोड़ित रहे लू जल्दी लिखो ने फिर बहुत लिअ। कथी भेल कथी लिखा लू खुआ दू ना अरे रे अरे बाप के जी रे क्या हैं ई सार हमरा गांव के जना सार कपार फर्जी कपार हैं ई सार हमरा जमीन ले आब के जे तू सब जे मुंह में मुंह धके रे सार लाज ना लगे तो तोरा कथी भेल हमरा सार हम फेल दियो ईटा हां ये ना कथी लिखा दै छियै हैं लाज नहीं लगे छौ तोरा कथी के ई लाज दोसर ई गोरका मर्दा बजरो जे एहन रूप धारे आ आ मुंह में जे चटा चटा बोल करे छै तोड़ दियो गोर नहीं मैं आगे उ हैं? हां कथी कहै छी दोसर मर्द आ हमर हम कुछो देखै छै ईटा हे हे ए, मुँह कान कथी छोड़ि के देबो। देखे हम हे ईटा से मार से छोड़ देबा छोड़ देबो लाज लगे छौ यहाँ के छिलका चाहिए तो देबा ना देखबे तो सार निर्लज्ज हाँ। सार हमरा गांव के संस्कार बिगाड़े आबै छै तू ए, कोन कथी? संस्कार बिगाड़ लिया कोन संस्कार कथी केहन संस्कार के बिगाड़ लिया? लाज न लगे छौ केहन लाज ई लगतै? दोसर मर्दा बाजो रे जाओ दोसर मर्द, दोसर गुप मर्द। गुप से मारे छै एहन बात नहीं बजिया सार देखबे तो हैं केहन आदमी पागल तागल तो नहीं है नाम के चीज नहीं हैं? उ हमर महाराज छियै महाराज बुझला के तोहर मरद होई हाँ, एना ओना दोसर कोई नहीं हमर बुझला ना हाँ। हस्बैंड है आ हस्बैंड तोरा हस्बैंड के ऐसी के तैसी सार गाय में केना करै छै सार तू हमरा गांव के संस्कार बिगाड़ दे हैं? सार तू हमरे खेत लाइक सार धिया नहीं नहीं ये कहते ये धिया पुता ये धिया पुता ये मौगी ये मौगी फंसा के लेनी एकरा से हे, गलती बात नहीं बात बुझला हम चुप ना सार सबे देखबे तो सबे गलती निकाल मुंह कहे के बात देखबे तो हाँ। सार एक पिता के छै तू गलत काम में करै अथी में चुप ये मौगी ये दोनों मर्दा बाबू ई छोरा के फंसा के लाली छाती फटी रे छौ सार देखबे तो छाती फटी छी हमरा हमरा के छोड़ गांव के हमरा रीति रिवाज तू हमरा गांव के महिला सब के तू खराब करबे ई बड़ बजले हेबे तखन से भेंट भेल ये कथी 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 हम कहै छियौ चुप अपना वही छली ना हाथ से चल गेलै वही के के चुप करो घर वाला छी हां ये रुक हे गे हम एकर मर्दाबा छियै आहा, मर्दाबा छी ना त कहू चुप रह ले ई कथी भेल से कहू भेल हाँ, एना सुनू ई मौगी आ ई मर्दाबा ओकरा मुंह में कति दून ओकरा मुंह में कति दून आ ई सार छोटका ओकरा जांग पर सुतल है ई आ आ अपना गांव के बेटी पुतोह जे देखतै अपना गांव के जे बेटी पुतोह ओकरा देखतै जांग पर जो सुतल छै, तोरा कथी होय है हैं? बड़ बजले हेबे तखन कथी होइए सार सुताबे के तो अपना घर में सुताबे के चौरी चादर में हमरे खेत ला ये अहाँ सब बाहर चल लिया एना सुनू कहै छी हमरा आर गेल छली जनकपुर बुझलियै हाँ। तऽ बहुते दूर के रास्ता है देखू तो देखू केहन बात बजिए ई दोसर के हस्बैंड जोरे जतै जे हस्बैंड हस्बैंड कहै छै हस्बैंड तऽ घर वाला तऽ हस्बैंड नहीं कहते ई घर वाला ताहू हमर घर में से के हस्बैंड हम नहीं कहो बुद्धि नाम के चीजे नहीं साफे नहीं घरे वाला के हस्बैंड कहै छै हां तो वो इंग्लिश में कहे माने माने केहन मूर्ख नंदन है ये माने साई के हां साई हाँ, साई के त तोरा अहाँ सबके कहक जाय ने हम दुनू प्राणी साई बहु छी हाय तऽ हमरा की था एते गेल गुजरल छी हसबैंड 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 त रहै छी पोखरी में हंस रहै छी क्वाक क्वाक करै पप क्वाक पप हाय, क्वाक जे माने ऐसे पूरे ने बज्जर मूर्खी हमरा बुझाइए हाँ, साफ छोड़ू अब नहीं बुझलक तऽ आब कथी होतै झगड़ा कर बुझलक ई गलत तरीका से मुर्गा जकाँ दुनू चोट पे चोट लड़न छलै त क्यों गलत बुझतै ना हाय चुप कोन गलत काम करै छलियै हमरा आर से देखी तो, जे देखी तो। माने ऐसे देखू की करै छलियै आ ठंडा में एली तऽ कुछो खेबो ना करी देखू अंगूर खाइ छलियै आ खुआबै हे हे लाज शरम पूरा नीच सोच यहाँ के गिरल आदमी के ये गाने भेल भेल आब जते आ कहू अखनी चारि गोरे के हम मजाक लाबू। हे दीदी ओते बात नहीं बढ़ा, बुझली कि नहीं? ई गलत सोच लेल के या देखल के पछाड़ी से त ओइ के लगे हे माफ कर। नहीं नहीं त हम आइयो काल के जमाना में ते घटिया सोच रही छै। पूरा बाबा पुरखा के जमाना में गई कथी कहै छै? देखियौ अहाँ एकर बाबो पुरखा नहीं पढ़ल लिखल छलै। नहीं हाय मार दे, सुना हमर बात। अब हमरा गलती भ गेल, लेकिन कोई तोरा गलती सोचतो ना? नहीं सोचते कोई गलती, कथी कहै छली? तोरा सन मूर्ख मात्रे सोचतो। हां ठीक है त कहे आई ना रहत त चार जूता चप्पल खेबै सब। देखो देखो, ये फालतू बात नहीं बोलो। ठीक है, फालतू बात बोलो, हमरा बर्दाश्त न होया। बोलो ले जाओ। देखियो त ए ए देखियो, रुको ना। ए ए तोरे घर वाली है कि ना? देखा त कते संस्कारी है हैं? त हमर घर वाले तोरा जका हस्बैंड थोड़बे तोर छी। हस्बैंड खाली हस्बैंड छी, मूर्ख नै बुझै छै। मूर्ख भेल ना तै नै बुझै लो आ सब ले जाओ, आराम करू, चल जाओ जाओ जा ये सब सब। हां हमरे और सन के आदमी जे छोड़ जाइ छियो हमरे आ दोसर जने तक ना टांग पटांग ढका चिड़िया देखबा तू, देखबा तू। बजे ए ए बाजी ए रुक, भज के बजा तो वो चौरी में बजाओ ना। अब ये ग्राम देखा बजे बहुत चोरी में है ना, उल्टा हमरा गांव के संस्कार बिगाड़ रही है। चौरी बौकी के में ओकरा मुंह में अंगूर, ओकरा मुंह में अंगूर, जेना घर नहीं अंगूर खाइला। त कथि लो दे बाई, चुपचाप चल ना। हम बाजै छी। हां चुपे छी हमरा, जाओ। हमर काका के बांस है, हां जाओ। काका के बांस की भ गेलै? बांस अभी अब देख तोरू बांस गाय में आ के बैठबे करलू ना के बांस के तर में। ए देखी केहन है? ले लू कथि लागे बात बड़ा। कोन गांव घर है? कोन गांव घर है? कोन गांव घर है? कोन गांव में घर है से तो कोन मतलब है? हम बटोही छी, बटोही छी। हां ये छोड़ू, मूर्ख चपाट से की होते लगे? मूर्ख चपाट छी कहां दुनी भर पढ़ल लिखल है त कहां दुनी गाछी में अभी चोट में चोट लगाबा आ अंगूर खाई भेल है कथि ले पत्थर फेंके छी गोबर में? चल मुंह काम तोड़ दी तखन तब चलू ना बटोही। भला आदमी के काम त बेसी नहीं भला मर्दबा। तब कई गांव गांव घर के आदमी सहरिया से नहीं गुजरे बउआ। चल चल केहन आदमी सार के मबी हम सीधे हम बीचे बीचे फाड़ देबी हम। बड़ बजले हबे तखन से भागि भेल हबे। बटोही छले कनी देर रहि जे रुकि आरामे करके दाँ कथी हो जाए। अहाँ जानै छियै बटोही है ये मुंह में मुंह ओकरा मुंह में ओकरा लोग जे अपना गांव के जे बेटी पुतोह देखती कथी सिखते? हां वो अपना घरे वाला के खियाउ छले, घरे वाले के अहाँ कहिया खियैले? हम घरे वाली के खिती त अपना घर में खियाते कि खुला चौरी में? अहाँ बाबा पुरखा बने जाओ एहि युग में या कनी तोरा कहि दै छु मौगी ओकरा सबके अथी नहीं कर। अहाँ के तो शौखो नहीं लागत जे हमहूँ मुंह के खियाब से। गू खियाबू तोरा। हां त वही पता ई अंदाजा छौ। चल घरे खाइ छै। अंगूर नहीं खाइ। अंगूर देखा मुंह हाउ ना यहाँ के बंगूर लखा मुंह। कहि दै छु झगड़ा नहीं कर हम। झगड़ा नहीं कर, चिकन बात कहि त तू अकेले दो ईटा के कर हमरा छोड़, हमरा बुतन नहीं होत कुछ। जाइ छियौ।